घर आरो लगेलियै? हाँ, लगा देंगे। आम ताम ना कोई तोड़ि ले। नहीं तोड़ते कोई नहीं, चलो ना। है नीके छी तऽ आब नीक लगै छै ने। कहिया से घूमऽ जाके मन छल आ आइ बोले बोले लऽ के जाय घूमबऽ ला। अरे मन आनंद रहते, खुशी रहते, खुशी रहै छै तब ने मन खिलै छै, दिल खिलै छै, तब ने घुरै लए जाइ छै। है हाथ में कहा दे, लोग सब देखते तऽ की कहते? आइ की कहतियै? कोनो हम दोसर के हाथ पकड़े लगल छी कि अपन घरवाला के पकड़ने छी? अरे थोड़ी चल ना, गाड़ी चल ना, एना एना लोग कतौ के छी। जो हम जेबै। हमर कहे के मतलब अगल बगल में लोग सब छै की कहते कि दुनू प्राणी केहन हाथ में हाथ जोड़ के से लाज होइए तैं कहै छी, ओना जेना नहि जोड़बै खोज। एहि लोग सुन कथी दोसर ठाम हाथ जोड़ने छी ना? देखै छी ने, ककार के घर छै ने। हम एना घोघ तानि छी। घोघ नहि तानू ये। चल। हाँ छोड़ा ने कनिया कला वो ने, चल ना यो। गाड़ी में जेबै? हाँ ना। ये विंगर में जेबै। अरे बुआ रे, ओए रोड में गाड़ी नहीं आवे छै अखनी का? ओए हे हे हे, कथी करबे छै छै रे? हे हे करे छी लफुआ से सबटा एहिठिना आयल छी। चलू। कथी तो कहै छी रौदा लगे में हमरा? गाड़ी अगल बगल देखै छै। चलते जेबै। हाँ तऽ कन्हा पर चढ़ि ले। नहीं, बस में आ विंगर में आ। लगे में छै पार्क ये। लग वाला पार्क में जेबै? लग मने पार्क में मंदिर छै भोला बाबा के, पार्वती महारानी आर के, ओकरा दर्शन करबै। तऽ हमरे दर्शन कर लू ना, हम तऽ पार्वतीये छी। एँ, कोनो पार्वती से कम थोड़ी छी से। मुँह लगै छौ अथियो अथियो जो काने कैलियो जो काने पार्वती तोही छ। ये रौदा लगी। गमछी लिए ना। तऽ नुआ लेने ही ने तऽ। हाँ तऽ भए गेलै, तऽ चल ना। ओहि कतन एकरा अहाँ पकड़ू तऽ। ई कोन लोग कथी कहती है? कने हंस का कहू, कने कैसे कतऽ फूल लग जाइ छी गे? ककर बेटी छै क्या ने गेल? बता दियौ ने सजना, प्रेम करै छी हे सजनी जे अहाँ सब प्रेम करै छी। भैया ये आबि गेलै। पार्क के छै पार्क। गेलैया एते के घुमा। ई सब गोरा मेले में आयल छै पार्क के घुमै लए। कहियो नहि देखने छलियै पार्क यहाँ। चलू, भोला बाबा के पहिने दर्शन करबै। हे बेटा, मांग यहाँ बेटा। हमर मन पूछो मांगब। चलू ना, मंगबै ने। अहाँ कहि के मांगबै, पूछि के मांगबै तो चलू। तोरा आरके पार्क के आयल छी बुआ रे? पार्क आयल छी मने के ये यहाँ के हैं के ये सब? ए धिया पुता भगवान के रूप जे धिया पुता का बजबै छै तो हम ने जो नीठे हरी धिया पुता की। ए और बात नहीं बात हम बोले कर बुझली कि नहीं? जकरा छै तकरो बजा के धो दे के तुम मार खा दिया। अनकर धिया पुता का माया प्यार करभी तब ने धिया पुता हेतौ। ये हम माया प्यार करे छी, बुझली कि नहीं? नहीं बात, चलो। ये ये है मंदिर। हाँ, मंदिर यह छी। चल आइए, सुनै छियै? हाँ। कने बड़ मंदिर है। मंदिर है जे जा। ना तऽ कतौ कतौ के मंदिर में कलर आर नहि कयल रही, मंदिर बड़ बढ़िया लागे। ई कलर अपने छियै। अपने कलर? हाँ, अपने काम। इधरे ने नहीं। नहीं, कैसे गोल लागले ने देखै छी ने बोर्ड टांगल छै। हम मांगू पहिले। जय भोलेनाथ। हे रुकू, हम मांगे छी, सुन कर। हे शंकर भगवान जा, हे शंकर भगवान। हे शंकर भगवान छी एतऽ जे शंकर भगवान गे भगवानो के ने चिन्है छी तोरा धिया पुता हेतौ कहियो चिन्ह लियौ। अच्छा, बोले हे भगवान, हमरा जोरे धिया पुता होय, जोरे धिया पुता होतै तऽ हम लौट चढ़ेबै। मांगू ना अहाँ। हम एतऽ मांगू। हम तऽ मांगू। हे कह कने जाइ छोनी महा। बाप रे बाप, साक्षात दर्शन बाबा को। छौड़िए टा होइए। ना, एकटा छौड़ा होइए, नहि दूटा। छौड़ा सर गज पिया भंग पिया भए जेतै, छौड़ा नहि हेतै, छौड़ी हेतै। ए, हम बेटा लेबै तऽ ने पुतोहु होइतै हमरा। नहि, छौड़ी हेतै भने बियाह कए देबै, जमाइए के राखबै अपना घरमे कऽ। ना, एकटा बेटा एकटा बेटी होइए। ओ देखलियै, मांग तऽ कोई ये, मांग तऽ। नहीं, नहीं, नहीं। केना ओना करै छी, केना ओना करै छी, रोड बाट पाबि कऽ हमरा जोरे, आँय? पागल आदमी। मिलान जुलान से मांग न। बदलू। हे भगवान, जे कही से होइए। हाँ, बाप रे, कते नीक, गुड डार्लिंग। डार्लिंग वाला से लादो आके घर तो। तो मौसी कहबो तोरा। भगवान के करो डार्लिंग वाला बात और नहीं बतिया होइए। डार्लिंग माने सुंदर है जे बाते न बुझै छी। ए सुंदर। हाँ। एक बार जाओ कहियो तो बताओ। डार्लिंग। बते नहीं मन लागी, एक बार जाओ कहियो तो यार। कथी छै प्रसाद, चल पार्क घुरे, बड़ी जाके पार्क छै, चल। पार्क कर जेबै चल। हाँ। आ ये खाय वाला भी का है ओमे? हाँ, सब चीज बिकाय छै। चल, ये है पार्क नहीं है? हाँ। बाप रे बाप, पार्क में कते बढ़िया बढ़िया गाछी और कते हरा भरा है ये, आ कते बड़का देखियो तो। आ ये अपना के घर में बदर खसा के पानी दे दे त हाथ दुखा जाए, लेकिन गाछी बड़का नहीं सुखाइए जाए। बकरी खा लिया आप, चल। चलो ना गाड़ी। सरकारी पार्क छियै, सरकारी। सरकार के? हाँ, देखै छियै रोड आरू बनल छै, ई सब देखै छियै? हाँ। बैठे वाला जे खेल कुर्सी आरू देखै छियै? चलो ना बाबा बैठब। घुरबी नहि, बैठे नहीं, लिए तऽ। घुरबै, घुरबै। तऽ कहली घुरबै अंधुन तऽ चल ने घुर ने। ये कहली कथी? हे एगो फोटो खींच दे हमरा की? मोबाइल आनने छै जे फोटो खींचबै ना, फोटो खींचबै लेली, घुरे लेली यौ। आ तऽ फोटो नहि खींचबै, अपन नैहरा में नहि पठेबै, अपन भाई सबके भौजाई सबके देखेबै, हम घूमऽ गेल छली से बात। हैं? तऽ मोबाइल कहाँ छै? हम कहलियै अहाँ ले लिअ मोबाइल, नहि लेलियै? मोबाइल देखैत रहै छियै हरदम, तू सिरौनी में सुति कऽ लेलियै हम तऽ कहलियै मोबाइल लेने हेतै। आ भेलै निमन कहू, आब केना कऽ फोटो खींचबै हम? फोटो खींचै वाला हेतै नहि सबमे। रहै है। ओये ये ओतऽ ये फोटो खींचै वाला आरू छै वैसे। ये कते बड़का कैमरा लऽ कऽ फोटो खींची है, चलो हम खींचबै। ओए पैसा लेतै ना? तऽ कते टका लेतै? कते लेतै? 5-10 रुपया लेतै ने? बैठना बैठू ने एक बेर अपना आर के दुनू बरानी। पार्क छै पार्क। लेकिन एक बात कहू, हमरा बैठा लाज लगिए, दुनू प्राणी बैठ कऽ बैठबै से। एना कहाँ जे कोइ? तैयो लाज लगिए। लाज कथी के लगतौ? हमरा लए बैठे तोरा लाज लगै छौ? तऽ चलि जो अथी लए बैठिया। कथी लए? बात करै छी यार। ये हम अहाँके यार छी। यार माने की होइ छै से बुझै छी? जोड़ी। कथी होइ छै? जोड़ी। जोड़ी नहि, जोड़ी। जोड़ी। Very good. बाबा गो, बहुत रौदा लागी है ये। ए रौदा लगै छै? हाँ। गाछी के हवा लगै छै। ओनी ओनी घूमऽ चलू ना, हमरा बहुत अथी लगी रौदा। ए ओना घुरबा? हाँ। ले चलू। एहिठिना कोइ नहि छै तऽ एहिठिना हाथ पका हाथ दही ने, घरे ले हाथ पका हाथ दैत रही, खाना पका दही। चलू। हेलो, कतऽ छियै अहाँ? हम तऽ एहि गेट ले पार्कके गेट ले कते खानसँ इंतजार करै छी अहाँके। हँ, कते खानसँ हम छी, कहाँ छी अहाँ कतहु? हँ, अहाँके तऽ हम कतहु देखबे नहि करै छियै। हाँ शांति, आउ ने, गेटेसँ उतर बड़ा कुर्सी लगल यऽ ने, फर्स्टे कुर्सी, ओहिके नीचाँमे हम बैठल छी। गेटसँ, हँ, गेटसँ जे उतर एबै ने आ नीचाँमे जे छै कनि खाइमे कुर्सी लगल, ओहि जगह हम बैठल छी। आउ आबू। हँ हँ, ले चलि एलियै। आबि गेलियै? हँ, आबैत आबैत तऽ हमरा एतेक रौदमे। कथी लए बाजलियै? एतेक दिनसँ अपनोके एतेक माया प्रेम करलियै, आइके सब खतम करि दियौ। कथी लए तऽ हम अपन मम्मीके असगरे बेटी छियै, हमर मम्मी नहि मानतै अहाँसँ बियाह करि देलै, ताहि दुआरे। हमरासँ किछु गलती भऽ गेल शान्ति? नहि, कथी लए तऽ हमर मम्मी आरके मानबे नहि करतै, जएह कहतै हमर मम्मी मम्मी पापा, हम असगरे छी अपन मम्मीके, ताहि दुआरे अहाँके पार्कमे बोलालू कहै लए। अहाँ की कहै लए चाहै छी, खोलि कऽ कहू हमरा। अहाँ से छोट जाइत हम छियै जेठ जाइत, ताहि दुआरे हमर मम्मी पापा नहि मानतै। अहाँ छियै छोट जाइत, हम छियै नमहर जाइत, ओहिसँ मम्मी पापा, हमर मम्मी पापा चाहै छै धूमधामसँ हमर बियाह करि ले, कथी लए तऽ हम असगरे छी ताहि दुआरे। हमर अहाँके बियाह नहि हैत ताहि दुआरे। ई बात नहि है शान्ति। नींद न माने टोटल खाट, प्यास नहि माने छै धोबी घाट, प्रीत नहि माने छै जात पात। अहाँ ई की सोचि रहल छी? हन प्यार करैसँ पहिले अहाँ हमरा बारेमे सोचलियै हन कि छोट जाति छै हन, ओकरासँ केना प्रेम करब? आब एखन हमर मम्मी पापा नहि मानतै तऽ हम कथी करबै? हमर मम्मी पापा चाहै छै आब हम अपन मम्मी पापाके बात नहि मानबै। एते दिन अहाँ हमरासँ केना बात मानै छलियै? ओते दिना जे भेलै से भेलै, आइ दिनसँ अपनो दुनूके रिश्ता खतम एहि से। एना नहि कहू, हम अहाँके बिना नहि रहि सकब। जे अहाँ हमरा संग एते दिन 5 सालसँ प्रेम केलियै, 5 सालसँ एके इसकुलमे पढ़लियै, आइ अहाँ एक एक हमर दिल तोड़ि देबै। हमरा दिलपर की बीतै एहिके बारेमे अहाँ सोचै छियै? आ हम अहाँके बात मानब तऽ हमर मम्मी पापाके दिल पर कथी बीतै? नहि मानबै मम्मी पापाके बात तऽ। हमरासँ प्रेम करैसँ पहिले अहाँ अपन मम्मी पापासँ पुछलियै? आइ हमरा जीवनमे अहाँके अलावा किछु नहि देखाइ दैए, बस अहीँ हमर जान छी, अहीँ हमर प्राण छी। हमर बात बुझैके कोशिश करू ने यार, हम कहै छी ने हमर मम्मी पापा नहि मानतै। नहि शान्ति, हम अहाँ बिना नहि रहि सकब। अहाँ किछु भी कर लेबै, जहिया अहाँके अगर डोली उठत तऽ ओहि दिन हमर अर्थी उठि जेतै। शान्ति, हम नहि रहि सकब अहाँके बिना, हम मरि जायब अहाँके बिना। अहाँ बात नहि, अहाँ बात नहि। हम अपन मम्मी पापाके नहि, हम असगरे बेटा, हम असगरे। ई गपशप घर फैमिलीमे नहि तोरा हम अहाँके घुमबै लए लऽ पार्कमे, आओर ओहि पार्कमे लाबिके हम अहाँके ई गपशप हम कहै लए चाहै छी। सबसँ पहिले सुनू, हमरा अहाँ जे ने कनि कमे खाइ लए देब, लेकिन हमर मम्मी पापाके अहाँ भूखल नहि राखब, खाइ लए देब ओकरा। हमरा कनि बिना टाइमेके देब, लेकिन हमर मम्मी पापाके टाइममे खाना बनाके, खाना पकाके मम्मी पापाके खुआ देब। आओर देखियौ पार्वती, सबसँ पहिले मम्मी पापाके दुःख कटनाइके मतलब है कि हम दुःख काटि रहल छी, ताहि दुआरे एहन नहि करब कि हम काल्हिके दिनमे कि हम मम्मी पापाके दुःख देबै, कि हमरा अहाँ दुःख देबै। आओर हम कतहुसँ तमसा के आयब, हमरा एक लोटा पानि जरूर लेब। आओर एकटा बात इहो कहै छी, अपन छर छिमेकी जते सब जरे मिलके रहऽ पड़ै तब ओ जे व्यवहार बने। अहाँ केहन बात कहै छियै? ओहो बात सब कोनो सिखायवला छियै? हम ओतेक गिरल खपरालके नहि छियै, हम ओतेक चीज बुझै छियै कि मम्मी पापाके नीकसँ राखै लए पड़तै, नीकसँ खाइ लए दै लए पड़तै, सबसँ नीकसँ बात करै लए पड़तै। अहाँके हमरा ई सब समझाय लए नहि पड़त। ठीक छै बाबा, बुझलियै, लेकिन बुझतोमे भी कते आदमी नहि बुझैत रहै छै ई चीज। घरमे तो हम अहाँके मतलब एकान्तमे लाबिके समझाबै छी ने। हँ, से तऽ बुझलहुँ, लेकिन अहाँके मम्मी पापा हमरा कोनो बात कहत, जैसे कोनो प्रकारके दुःख देत, किछो कहत, हमरा ने ओसब नहि सहल जायत, किएकि हम अपन मम्मी पापा लग कोनो प्रकारके नहि दुःख, नहि तकलीफ, किछु भी नहि सहने छी। हमर मम्मी हमरा भात पकाए कऽ दै, खाइ लए दै। आइ तक हम अपन घरमे कोनो काम नहि करने छी, लेकिन हमहूँ अपन ससुरा एलियै तऽ हमरो जे हेतै से हम करब। लेकिन अहाँके मम्मी पापा हमरा किछो कहत, कोनो प्रकारके बात हमरा जे नहि देतै, खाली ताना मारत, ओसब हम कोना कऽ करब? डार्लिंग, जे हम अहाँमे तकै छली ओ हमरा नहि। Thank you so much, I love you. लगै छै एक बेर खाइ छी। हेलो, कतऽ छियै यौ? कहाँ एलियै एखन तक? अखनिएसँ हम बैठल छियै। अच्छा, पहिले कहू तऽ, 1.5 घंटा भऽ गेलै जे हमरा बैठला। नहि एबै सेहो कहि दियौ। अहाँ लगैए हमर जरे अहाँ माया नहि करै छी, ताहि दुआरे अहाँ भाव खाइ छी। अखनिएसँ हम बैठल छियै। एहिसँ पहिले कहू तऽ, काल्हिओ इएह बात कहिके हमरा 1.5 घंटा फेर बैठा देलियै। फेर परसू अयली तऽ एहन झूठ बोलिके अहाँ चलि गेलियै। नहि आबैके मन यऽ नहि तऽ से कहू। अहाँ अहिना के हमर साथ निभेबै? अहाँ बुते कहियो नहि, बुझलियै कि नहि? अखनिएसँ हम बैठल छियै, अहाँ पर विश्वास करै छी, अहाँ हमरा धोखा दै छियै बार बार। अहाँ एहना करै छी, बुझलियै कि नहि? नहि अबै छियै कहू, हम चलि जेबै, बुझलियै ने? आइयै। हँ। अरे तऽ आब कहाँ कुछो देखै छियै, खाली हम गाछिए देखै छियै मात्र। तऽ पार्कमे गाछी नहि रहै छै तऽ एना कथी भूत ये तऽ? नहि, हिलुआ सब, चूड़ी लठी वाली सब, खेलौना वाली सब, कहाँ भी काहे कुछो नहि, जिलेबी वाली। चूड़ी लाठी वाली से अखनी गाबै छै 12 बजे धूपमे। कहलियै तोरा अखनी नहि जो पार्कमे, साँझ के जे तऽ कहलियै अखनिए जेबै। तोरा दिलमे दिल भरोस छलै जे नेने जात कि नहि नेने जात? कोन ठेकाना अहाँके मन नहि सुधायल रहै तऽ अहाँ लैयो कनि अयती। आइ तऽ कतऽ भी कतऽ खैबे पीबै ने, भूखो लागल जाइए। अरे, गेट के बाहर में जेबै ताबा घुरि न लिया, बड़ी टार के पार्क छै। चल, ओ फोटो तऽ घिचाइए ने दे, भागो कंजूसवा नहीं तन। मोबाइल लऽ के एबे ने केलियै तऽ। मोबाइल तऽ उ करके उ छोरा खींचे छलै ने, तकरा से नहि घिचवा देती कनका ढवा धो के। हे एहि पार्क में घोड़ा आरू छै ये हाथी आरू छै अखनी जंगल गेल छै चरे लए। केमा केमा डर लगे ये कहूँ जे हमरा कुछो ओ हाथी आर अथी कर देतै तब नहीं हाथी आरू किछो नहि करै छै हाथी पे चढ़ि लेबै ने हां 10 टका लै छै हाँ। आ हाथी पे चढ़ा दै छै। केमा गे, साँचो कहै छियै? हँ तऽ साँझ नहि तऽ झूठो। हम चढ़बै कतऽ है तऽ? अखनी जंगल गेल छै चरे लए जेना अपना आरके भात आरू खा गेलियै ने बुलै लए। ओहो गेल छै आरू चरे लए भात आरू खा कऽ आ ओहो ओने बुलैत हेतै। तऽ कभी अयतै? आब साँझ तकमे। तऽ हे बस में तही रहब, साँझ में नहि होइत तऽ रातिमे तही रहि जायब। कथी? ओतहि। बट्टा भला है ना। नहि तऽ रातिमे रहि जायब ने तऽ घुमि फिर के पटना रहे वाला छै रहि जायब। तऽ घूमय लए जाइ जाके 2-3 दिन नहि रहि के आबै है? अरे बाबा, रहे वाला खेबै पीबै नहि सुतबै नहि ओहि जंगले मे सुतबी? होटल में। तेहन मौसगर छी जे बाघ लाइए के भागि जेतो हमरा छोड़ि देते ओहिना। हे? घर वाला लैते रहि जेबो। ओहन बात नहि बाजू, बुझली कि नहि? लग अहाँ डर लगैत रही हो क्या? बाप रे बाप, हे देखियौ। क्या माँ के छिया के छिया के। हे छिया छिया नहि छै। केना छोड़ी सुन बैठल लाजो नहि लगे रोजिया सब केना हे! बैठल है? मार तो कन पटा के मोले छोड़ा देतो। रिलिक्सी करे ले आयल छै रिलिक्सी। रिलिक्सी बुझै छी? रिलैक्सी ना, रिलैक्स। हमरा आपके काम का बुझल है। हाँ रिलैक्स या। छिया का मालक। ओकरा आर दिसन ताकबै ने घुरि लेबै आ चलि एबै। ताकै छै तऽ लड़ाइ करतौ सब। हमरा लाज लगे लेकिन ये केना बैठल दुनू को पकड़ के हे। आदमियों नहीं देखी। ओकर अपने आदमी छै जहिना अपना आरके घर अखनी ये नुआ तानना छियै तऽ न ओकरा जहिना अपना आरके घरवाला घरवाली छी तहिना ओकरो आरके घरवाली घरवाला छियै, बैठ कऽ रिलैक्सी करै छै। हम हाथ पकड़ के अहाँके छुआ नहीं दै छी। केना तक वाला हाथ नहीं पकड़ देलिएगा तो अरे। केना पकड़ नहीं है। अपना आरके गाम घरके छियै तऽ गाम घरके यौ आँखि मुनि लेब देखब तऽ हँसब तऽ सब ने गारि तारि नहि पड़ियै नहीं तऽ दाँत के मोल छोड़ा देतू। हमहूँ छोड़बै नहीं हुआ सुन के केना बैठल देखी देख लिया। एना लड़ाइ करे लियल छी कि पार्क घुमे ले तऽ नहि जेबै हम जोता। एहि खातिर तोरा लए कऽ नहि आबैत रहै छौ। हम बड़का बड़का घर के आदमी सब छियै, रिलैक्सी करे लिए आयल छी। रिलैक्स नहीं, रिलैक्स। हाँ रिलैक्स या। ये बहुत छोरा सुन लिया छोरी सब लिया। हट, छोड़ा या छोड़ी करै छै। चुपे चाप चल ने, खाली देख आ घुरि फिर के अपना आरके चलि जाइत रहब। यो ई भेलो मेन पार्क। मेन पार्क। इहो देखिन बड़ चिकन। और चिकन छोटका छोटका फूल सब देखै छी। हाँ रुकू ना जाए। ऐ, ओकरा आरके की कहतै? ओकरा आरके बोर हेतै लड़ाइ क्या लेतौ। हम कहि दिए कि एना के नहीं बैठू। नहीं लड़ाइए क्या लेब घो अथी क्या लेने इतना हंसते उ सब। ओकरा संगे देख हमरा अपने लाज लगियो। आ तोरा देख के ओकरा आरके लाज लगतै। देखी नहीं चल ना अगाड़ी एना माथे। हाँ। कते निमन बैठल ई बड़ा खसुआ यो कत बैठो ने दे। चल ना, चल ना। तो चल ना, भीतरी में बैठबै। मजना जीरो पड़ गया। हे देखिए ने एकटा। कते निमन लाले लाले पेहने है बुझाई नहीं का। घर घरे बियाह क्या कहिए ले यो। नौ लव धब बुझाई नहीं है। लव धब पुरान नहीं कर। आये बहिन। हे! भखरे बियाह भेल है। बहिन वाली छौड़ी गे चिन्है छी एकरा बहिन वाली? आये तो पूछ दिल तो कथी भ गेलै? अहाँ तऽ बड़का बेवकूफ जगह नजर आबै छियै। ले भेलन मुँह अलवा सन आब। हैं? भाईजी नया नया जे गाम घर के चीज नहीं बुझे जे क्षमा पर। नहीं खाली बुआ कथी है। जाउ ने अहाँ दू प्राणी जाउ ने घुमै लए अपन मुनार। गाम घर के चीज बैठल छै लोक डिस्टर्ब देला। आये बौआ के कतौ लगा खिया गेलियै? हाँ, इएह वाला बात है। छोड़ दियौ तोरा और जब कहै छै उ की कहै से बुझै छी बेइज्जत करी अपना आर का। हम हम झगड़ा कर लेबै तऽ कथी हम घर गलती भए गेलै, हजूर, गलती भए गेलै। जा समझाबब। झगड़ा कर लू अहाँ जाय पहुँचा। ये बात कह देखिए ना हे बोले अकेले बैठल चल जा चल बतियाए चल। वो हेतै ककरो इंतजार में गई मोटकी गई। केना न अपना हाथ कूदै छी, हम पुछबै, चलू ने। नहि पुछबै। हाँ तऽ चलू आब घूम। अपना आरके चलू ने बैठबै। चलू। की कहै ठीक छै बेटा। नहि तऽ बेटा से कुछो नहि होइ है। आइ दीदी दिक्कत भेल? नहि नहि, कथी कहै छलियै? आइ दीदी। हाँ, बैठू ने, कथी भेल? कतऽ घर भेल अपने के? हमर घर बड़ी दूर आए है, तब घूमै लए आयल छी। हमहूँ आयल छी घूमऽ ला, बियाह के 8 साल भऽ गेल तऽ पहिले बेर। पहिले बेर आयल छियै? इहे भेलै हमर घरवाला, ये घर, ई घरवाला। ओने घुसको कनि हमरो बैठा दे। तो ओहि कतऽ यहाँ ओहि कतऽ कतऽ जाइ छै घुसको? छोड़ि ने दियौ, की हेतै? कतऽ बैठू ने। केकरा बड़ा ताकै छी दीदी? हाँ, पेड़ा ताकै छी, देखू ने, नहि आयल। के घरवाला की लोफर के माँ या ये लाज नहीं लगे घरवाला के धोखा केहन दै छै छियै? ये? ऐसे बैठ रहलियै, आब सब भेलौ, लड़का नीक से पूछै छै भेलौ ने, लोक बाप जा सब भेंट भेलौ ने? ओना नहि करबै। ए ये ए जे केना बैठल यहाँ ये बोलो से। ये मन भेलौ नीक। ए, छोड़ दिए दीदी, ए, छोड़ दिए। केना अपना हाथ रहिए नहीं सम नहीं समरैया जैसा बजिया लोग के बारे नया में। आदमी छै हे गाम घर के। पकड़ू तऽ हाथ, पकड़ू हाथ, घिचो। तखनिए से कहै छियै, बाते नहि सुनै छै। हे गा मोटकी, हे तोर साई के खोल के कहि देबो, लोफर में खेल करै छलै जे भाई पास जो चला से बड़ कहै छलै, कहि देबो हम। देखी ना अहाँ, नहि पता लगाओ के साई के तोरे मोटकी मारलक या आ घर वाला के हम कहि देबो, लोफर के बतै छै। गो कोन दूर में चढ़ल जे हम एकरा लए के एलियै गो? ये तब नहि एकरा हम कतऽ घुरबै फिरबै लए लए जाइत रहै छियै। दुनिया आइ काल्हि की कहाँ ने की कहाँ भए गेलै। सबके अपन अपन तरीका से जिए के अधिकार छै। अहाँ सपरने से दुनिया सपरता? नहि। चलो, एहि जगह चलि जाइत रहबै गाम। निमन बात नहि सिखाबै लोक के। नहि, हम तोरा नहि लए लए कऽ जेबो कतौ गे, फेरो कतौ देखते जे। ये देखियो, हे ओइ के एगो बैठल छै, लोक पूछै छै। नहि, आब हम ककरो तोरा पूछा देबो। चल, चलि जाइत रहब, तोरा हम नहि राखबो एहिमे। जेबै घुमै लए, लेकिन छोड़बो नहि तोरा। चल कऽ दू चाट मुँहमे केहन लगलौ? तोरे कुछ खाए बहुत दूर छलो का देह बड़ा तू छली। चल। मर्दानवी मौगी छलै उ, हम हमरा छोड़ देती यहाँ त हम झगड़ा कर लेती। हां। सुनते फेरो दड़बड़ देने तो मारतौ। चल। और हम भसका देबै के बात में। चल।